मिथिला, हम टिंकू झा। आइ देखियौ, मिथिलामे दुर्गा पूजा, आब दुर्गा पूजाके तैयारी भऽ रहल अछि। एखन हम अरेर गाँवके दुर्गा मन्दिर पर छी, जे 300, 325 साल, 100 वर्षसँ एतऽ पूजा होइए। आओर एहि माताके शरणमे जे कोनो भक्त आबि कऽ एतऽ अहाँ कोनो भी परेशानी माता लग एबै आओर अपन दुःख सुनेबनि तऽ माता जरूर सुनै छथिन। आओर एतऽ बहुत हर्ष उल्लाससँ बनायल जाइए दुर्गा पूजा। आउ, अहाँके आइ एकटा एतुक्का पंडीजीसँ सेहो अहाँके मिलबै छी आओर देखियौ तैयारी केना होइ छै। आउ, की नाम भेलै पंडीजी? हमर नाम है प्रेमकांत मिश्र। हँ, अहाँ पंडीजी छियै एतुक्का? जी। तऽ की एतऽ कै सए वर्षसँ पूजा भऽ रहल तीन अछि? सौ छब्बीस सौ वर्षसँ जे छै से पूजा भऽ रहल है। 326 वर्ष पूजा भऽ रहल अछि, 300 26 वर्ष। वर्षसँ। देखियौ कि एहि मैयाके स्थानमे जे दुखिया अबै छै, हुनकर मनोकामना पूरा होइ एकदम छै। पूरा करै छथिन भगवती, पूरा करै छथिन। जे भी कोनो मनोकामना लऽ कऽ जे भी भक्त एहिठाम पहुँचला है, आइ तक केओ खाली नहि गेला है। एहिठाम भगवतीके असीम कृपा छनि आओर बहुत सब भक्त सब जे छै तक के जिनका जे सब मनोकामना पूर्ण होइ छनि, ओ भक्त सब जे छै से एहिठाम सहयोगमे अपन योगदान जे छै से दऽ रहल छथिन। तेँ ई 326 वर्ष। 326 बार। आओर अहाँके एखन जे हम मिला रहल छी आओर भाग्य हमर कि एतऽ मौजूद छथि मिथिलाके कलाकार। अहाँ सब बहुत फिल्ममे हिनका देखने हेबनि, विजय मिश्र, विजय भैया सामने छथि। की भैया, किछु अहूँ कहियौ, एतुका पूजाके बड़ा तैयारी कऽ रहल छियै अहाँ सब? देखियौ, पूजा तऽ सबतरि होइ छै, लेकिन किछु खास चीज एहिठामके छै जे अहाँके सबतरि नहि भेटत। जेना? एखने मन्दिरके पुजगरी कहला है जे 326वां साल छै हमर सबके पूजाके आओर ई अनवरत चलि अबै छै। आइसँ 300 साल पहिलेके समाजके अहाँ इमेजिन करियौ जे जातीय व्यवस्था कोन रूपके रहल हेतै, जहिया मनुक्खके छायासँ छाया छुआ। आओर ओहि जमानामे हमर सबके एहिठामके पुरखा रहथिन, बहुत पैघ संत रहथिन बुद्धिनाथ झा, हुनके द्वारा ई स्थापित मन्दिर छनि। आओर ओ पहिल साल जे स्थापित केलखिन, ओ एहन व्यवस्था लगेलखिन जे एहि गाँवमे जतेक जातिके लोक रहैत रहै, जे आर्थिक रूपसँ लोक सम्पन्न रहै, जे कोनो जाति, ओकर बेहरी मतलब घरेलू चन्दा शुरू भेलै जे 1 रुपैआ कि 1 पाइ, ओहि जमानामे जे भी वैल्यू होइ, एक एक घरके सहयोग अबै आओर पूजा होइ। जाहि कोनो जाति लगमे अर्थसँ कमजोर छलै न, मजदूर वर्ग, तऽ ओ अपन शारीरिक श्रम देतै। जेना हमरा घरमे एकहि घर पासवान रहै, लेकिन एहि घरमे ओकरो भागीदारी होइ तऽ माटि वएह लौतै तऽ पूजा हेतै। ओ व्यवस्था आइ तक लागू छै। हमरा गाँवमे राम सब छै, हुनकर सबके आर्थिक रूपसँ कमजोर रहथि तऽ ढोल पिपही बजबऽके हुनका सबके भार भेटलनि। ओ आइ तक ओहि परम्पराके निर्वाह भऽ रहल छै। ई तऽ बड़ा खुशीके बात छै। ओ परम्परा आइ तक जिन्दा अइ। हमरा सब ओहिठाम एके डिफरेंट जातिके लोकके रहितो ई सबहक दुर्गा छथिन, ई सबहक स्थान छनि आ सबहक एहिमे सहयोग होइ छै, ओ शारीरिक होइ कि आर्थिक होइ। तऽ सामाजिक समरसताके एकटा प्रतीकके रूपमे अहाँ एहि मन्दिरके मानि सकै छी। आओर एक एक व्यक्ति हमरा गाँवमे वॉलेंट्री नहि भेटत, मेला ठेलामे हमरा गाँवमे कोनो अमिटी कमिटी समिति नहि भेटत। सब अपना आपमे समिति छै, सब अपना आपमे वोल्टियर छै। आओर ई व्यवस्था एखन तक कायम छै। मैया करथिन, अनवरत ई चलैत रहै। आओर ई मंच सामनेमे देख रहल छियै, एक जमाना रहै जे अरेरमे नाटक नामी विख्यात छलै। हमरो सबके प्राइमरी स्कूल कॉलेज कलाके क्षेत्रमे जे बुझू से इएह स्टेज अइ। आओर एहि स्टेजके देन छै जे आइ हमसब बम्बई देखलियै। देखियौ, ई एक्टर सेहो छथि आओर देखियौ ई अहाँ कते मैथिली फिल्म देखने हेबनि, भोजपुरी फिल्ममे सेहो ई रोल केने छथि। दोसर अरेरमे अहाँ गाँव गाँव पूरा मिथिलामे घुमैत हैत, स्टेज पर मिथिला पेंटिंग कतौ अहाँके फर्स्ट अरेरमे अहाँ देखऽके मौका मिलत। दोसर सनातनके लेल हर जाति, हर कोनो जते हिन्दू मुस्लिम मिथिलासँ हमेशा दुनियाके देखायल गेलैए आओर दुनियाके भलाइके लेल कामना कयल गेलैए। औरो छै सामने, की नाम भेलै? हमर नाम भेलै सुमन झा। एहि मैयाके क्षेत्रमे हमर घर भेलै। डिटेल जे छै से पंडीजी अहाँ सबके बतेबे कला है और कलाके क्षेत्रमे विजय जी सब बात विस्तृत रखला है कि नहि। जातीय व्यवस्थामे कहला जे एकटा आओर छलै, जेना जकर जेना हमसब सुनै छियै जे जाहि टाइममे स्थापना भेलै तऽ फूसके घर छलै, तऽ एहिठाम मोहम्मडन सेहो एक आध घर छलै, ओकरो चन्दा बान्हल गेलै जे तू खर काटि कऽ आ घर जे छड़ेतै तकर चन्दा जे छै से तोहर भेलौ। आओर मुसहर जाति छथि एतऽ, हुनकर एगो छलनि जे बरसात उपरान्त जे छै से दुर्गा पूजा होइ छलै, तऽ ओहि टाइममे रास्ता बिरस्ता सब ढहल ढुहल रहै छलै, तऽ ओकर चन्दा आइयोके डेटमे ओ गाँवके जे भी कोनो रास्ता गली छै ओकरा समरस करऽके जे मतलब दुर्गा पूजामे जे ग्रामीण एता हुनका आबऽमे सहयोग भेटतनि, दिक्कत नहि हेतनि। कलाके बात कहला तऽ ई मैयाके आशीर्वादसँ बहुत ही एहि ग्रामीणके, एहि समाजके ई एकटा गर्वके विषय छनि जे आइके डेटमे मैथिल कलाकार जते भी केओ छथि, प्रोग्राम करै छथि, स्टेज प्रोग्राम करै छथि, हुनकर एकटा पैमाना छनि जे अरेरमे हुनकर अगर प्रोग्राम भऽ गेलनि तऽ ओसभ पूरा मिथिलाञ्चलमे अपन डंका बजबै छथि जे हम अरेर प्रोग्राम कऽ कऽ एलहुँ। ई एहि मैयाके शक्ति छनि। विजय जी छथि एहि नाटक एहि मंचके जे छै से जहियासँ मानि लिअ ई धियापुतासँ नाटकके रुचिमे छथि, एहि महान कलाकार भेला है, तऽ एहि कलाकार एहि मंचके फिलहाल एखन ई संस्थापक जे छै से मतलब हिनका मानि कऽ चलू जे ई जे कलाकार छनि एतऽ आबऽ लेल ललायत रहै छथि। बाँकी सब मैयाके असीम कृपा छै आओर बहुत ही उग्र छथि। हिनकर फल आ दण्ड दुनू एक सालके अन्दरमे ई दै छथिन। देखियौ, आओर अहाँके गार्जियनसँ मिलबै छी। भैया सामने, की नाम भेलै बाबा? मधुसूदन झा। अच्छा, किछु कहियौ अहाँ तऽ एतुका एतऽ मन्दिरमे कोन ढंगसँ अहाँके पूजा होइया मैयाके? पूजा तांत्रिक एहिठमा- विधिसँ होइया कि कोन विधिसँ एतऽ आँय? एतऽ जे मैयाके पूजा होइया? के जे पूजा होइया से दूटा विधि छै, तांत्रिक विधि छै तांत्रिक आ छै और वैदिक विधि। वैदिक। वैदिक और तांत्रिक दुनू विधि से जे छै दुनू एहिठमा विधिसँ एहिठमा पूजा होइ छै। लगभग हमरा सबके तऽ जन्म नहि छल, बहुत दिन पूर्वसँ ई एकटा भौरा झा रहथिन, वएह एकर स्थापना केलखिन। और पहिले इतिहास बुधनाथ झा, बुधनाथ झा बिसरि रहल, हुनकर पिता रहथिन। हँ, ई बिसरायल है, लेकिन ई बुधनाथ झा रहथिन, ओ साक्षात महादेवके अवतार छलखिन, तऽ तेँ दुआरे हुनके प्रेरणा भेलनि भगवतीके आ हुनके द्वारा ई स्थापना भेल छै। ओहिमे पहिल ओ 2 साल 4 साल 5 साल जेना ओ पूजा केने हेता अपना व्यक्तिगत रूपसँ, तकरा बादमे भेलनि जे नहि, समाजके सब वर्गके जोड़ि जाड़ि कऽ जे ककरो मनमे ई भावना भेदभाव नहि बुझाइ जे हम ई जातिके छी, हम एहि जातिके छी, तऽ हमरा एहिसँ नहि अथी रहत, अलग रखलक आ चाहे अलग नहि राखऽ चाहै छथि। एहिठमा मुसलमानो जे छै ओहो ओहि तन्मयतासँ, ओहि प्रेमसँ, ओहि भावसँ एहिठमा भगवतीके जे दैनिक आरती होइ छनि तऽ उएह होइ छै। तऽ पहिले हमसभ धियापुता रही, बादमे जाकऽ ओ स्थापना केलखिन। टाटक घर छलै कि भीतक घर छलै ओ नहि, लेकिन भीतक घर जहिया रहै तहियासँ ऊपरमे खरपात खरसँ छड़ा देल जाय, ओ भार रहै मुस अथीके नहि मुसलमान। आओर एहिठमका जतेक छलै अहाँके खदिया मधिया पानिमे बरसातमे जे किछु होइ छलै तऽ ओ भार छलै मुसहरके। मूर्ति जे बनि रहल है तकर कूटब आनब सब चीज माटिके सानब ओ छनि पासवानके। ढोल बजाय 15 दिन तक जे कलस्थापनसँ अथी तक कोजगरा तक, कोजगरा तक, कोजगराके प्रात तक मूर्ति विसर्जन एहिठमा होइ छनि। बहुत पहिनेसँ भऽ रहल छै जे बहुतठमा यात्रामे भऽ जाइ छै, एहिठमा यात्रा दिन नहि होइ छै, ओ परम्परा छै। यात्रा दिन एहिठमा नाच गान नहि होइ छै।